गाँव, कलम गाछी, आमक गाछ के छाँव और ओ बचपन के याद। नमस्कार, जय हिंद। हम छी कृष्णा और एखन हम उपस्थित छी अपन कलम में, आमक गाछी में, जतय ढेर सारा आम के बगीचा छी और याद कर रहल छी अपन ओ बचपन के समय। हमरा लागैए जे एहि यादमे अहूँ सभक बचपन अपन याद आयत, चूँकि ओ एकटा समय होइ छलैए जखन ई जे आम छै ने, ई जहन खसै छलैए भट्ट सनी तऽ लोक दौड़ै छलैए। और हम देखा दी अहाँके, हुआ देखियौ ओतऽ कौआ छै दू चारि गो। जहिना बच्चा सब देखै छलैए जे कौआ छै उपस्थित, कि झटसँ दौड़ै छलैए जे कतौ ओ आमके खोदि तऽ नहि रहल छै। जखन अहाँ गाँवके नाम लै छियै तऽ एकटा सुन्दर सा बचपन सामने आबैए, चाहे ओ कोनो उम्रके होइत। गाँव एकटा एहन जगह छै जे बचपनके लेल बहुत महफूज होइ छै। एतऽ एकटा डारि भेल करै छलैए एहि गाछमे, ई एकटा डारि होइ छलैए जाहिठाम हमसभ झूला झूलै लए प्रायः आबै छलियै आओर झूला झूलै छलियै। ई गाछ हमर बाबाके लगायल गाछ अछि आओर समयके साथ ई गाछ सेहो आब वृद्ध भऽ चुकल अछि। एकर जे टहनी छै, एकर जे डाली छै, ई सब धीरे धीरे अपन मजबूती खो रहल अछि। जहिना मनुष्यके जीवन काल होइ छै, तहिना हर चीजके अपन अपन जीवन काल होइ छै। एहिठाम अयलाके बाद जे किछु अनुभूति होइए हम कहि नहि सकै छी। ई आम बिछलहुँ हेँ आओर सोचलहुँ हेँ जे एकटा ब्लॉग बनाबी आओर ई ब्लॉग अहाँ सबके साथ साझा करय चाहब। बचपनमे जहन बच्चा स्कूलमे रहै छलैए, ओ एकदम कड़ाकेके धूप। चलू हम शुरूसँ बताबै छी जनरली होइ की छलैए। भिनसरे उखराहामे जतेक बच्चा रहै छलैए ओ दौड़ कऽ अपन गाछी जाइ छलै भोरे 4 बजे 5 बजे और भरि झोरा आम बिछ कऽ आनै छलै। और झोरामे नहि बिछै छलैए, पहिले की करै छलैए तऽ ओहि आमके अपन मचान लग जमा करै छलैए। एहि गाछीमे, हालाँकि हमरा दूटा गाछी अइ, एहि गाछीमे एहिठाम ही सम्भवतः मचान होइ छलैए जतऽ झूला कहलहुँ हेँ, ओहिके ठीक समीपवर्ती जगहमे ओ मचान होइ छलैए और ओहि मचानके ऊपर बैस कऽ पैर लटकाबैत, हाफ पैंट पहिरने, हाथमे एकटा ब्लेड और आमके छीलैत, कनि कागजमे नून ओरिया कऽ अनने बच्चा, चाहे ओ भिनसरके उखराहा रहै या दुपहरियाके। दुपहरियावलाके तऽ पूछू नहि, चूँकि दुपहरियामे होइ एहन छलैए जे रौदा रहै छलैए तऽ आरो दू चारि गोटा जे बगल अगलके जे गाछी, उम्हरो सबमे गाछी छै, ओहि सबके जे ओगरवाहा रहै छलखिन हेँ ओ सब आबि कऽ ओतऽ बैसै छलखिन हेँ, इकट्ठा बातचीत करै छलखिन हेँ। एना कऽ दुपहरियाके समय गुजरै छलैए। भिनसरमे जहन झोरा भरि कऽ ओ लाबै छलै बच्चा घर आम, ओहि आमके छीलल जाइ छलैए आओर ओकरा अचार बनायल जाइ छलैए, कुच्चा बनायल जाइ छलैए एंड मेनी मोर, जे किछु ओकरासँ बनायल जा सकै। फेर बच्चा स्कूल चलि जाइ छलै, हाथमे किताब लेने, झोरा लेने, बोरा लेने, किताब लेने स्कूल पहुँचै छलै और टिफिनके टाइम होइ छलैए। कतेक बच्चा वएह समयमे जे छै से 5 मिनट लऽ कऽ 10 मिनट लऽ कऽ स्कूलके पाछाँवला जे गाछी रहै छलैए ताहिमे जाकऽ आमके जे टिकुला होइ छलैए ओकरा छील कऽ खाइ छलै। आओर फेर स्कूलसँ छुट्टी भेलै, टिफिन टिफिन चिचियाइत बच्चा जे छै से निकलै छलै। जकर घर लगमे रहै छलैए ओ घर आबि कऽ खा पी कऽ फेर स्कूल जाइ छलै, आओर जे दोसर पहरा रहै छलैए ओकर स्कूल खत्म कऽ कऽ 4 बजेमे इएह टाइम रहै छलैए। धूपके समय, हल्का सा धूप अहाँ देख सकै छियै, ई समय रहै छलैए जहन स्कूलसँ छुट्टी भेलै आओर बच्चा बाप बाप कऽ कऽ दौड़ैत घर भागै छलै। घरमे पटकलक कॉपी किताब आओर पहुँच गेल कतऽ? क्रिकेटके मैदानमे। खेल कूदि कऽ फेर 5-6 बजे जे छै से घर आबै छलै। आओर कतेक रास बच्चा तऽ साँझमे जहन ओकर पढ़ाइके टाइम होइ छलैए तऽ ओ अपन किताब कॉपी लऽ कऽ गाछी चलि जाइ छलै, हाथमे लालटेन लेने, या फिर मचान पर एते व्यवस्था कऽ कऽ राखल जाइ छलैए जे कखनो ओकरा कोनो एहन दिक्कत नहि होइ छलैए आओर ओ रातिमे आरामसँ पढ़ाइ करै छलै। आओर जे बुजुर्ग घरके रहै छलखिन हेँ ओ रातिमे भोजन कऽ कऽ तहन जाकऽ ओ आमके ओगरै लए मचान पर रातिके सुतै छलखिन हेँ। कखनो रातिमे आवाज एलै भट्ट सनी आम खसैके, तऽ टॉर्च लऽ कऽ जाइ छलखिन हेँ ओ आओर ओहि आमके बीछ कऽ पुनःसँ मचान लगमे जमा कऽ कऽ राखै छलथि। ई सिलसिला छलैए। संभवतः 1990 के सदीके बच्चा एहि समयके देखने हेतै, कियाकि हमरा बुझाइए 2010 के बाद चीज, 2010-12 के बाद चीज पूरी तरहसँ बदलि गेलै। ई हमर सबके बादके क्षेत्र छै आओर एहि सबमे अल्हुआके पहिले ज्यादा जे छै से खेती होइ छलैए। आओर आबके समयमे जे ई गाछी सब रहै छै अहिना वीरान पड़ल रहै छै। जे ओकर बाद छै जिनका अहाँ देने छियै गाछी सेहो ओतेक टेक केयर नहि करै छथिन। हँ ठीक छै, लोकोके ओतेक आवश्यकता नहि छै। पहिले लुझनाइ, झपटनाइ, छीननाइ, आओर खास कऽ कऽ जहन बारिशके समय आबै छलैए, जहन तूफान आबै छलैए तऽ बोरा लऽ कऽ आम बिछै लए गाछी आबैके जे आनन्द छै तकर अनुभूति ही किछु आओर कहल जा सकै। टेक्निकल दुनिया छै, एतऽ पाइ कमाएके होड़ लागल छै। Everyone just going to earn much more money, they forgot कि हँ की छलैए पहिले, की होबाक चाही, की हेतै। सबटा चीज एकटा चीज जहन जरूरत पूरा कऽ दै छै सब चीजके तऽ बाँकी चीज के कोनो एहन अहमियत नहि रहि जाइ छै। ई समय छै, ताहि दुआरे गाँव, कलम, गाछी आओर समय, ई सबटा चीज according to the time changed. आइ बड़ी दिनके बाद गाछी एलहुँ तऽ सोचलहुँ चलू एकटा ब्लॉग बनाबी। ई रहल हमर सबके गाछी। आम देखियौ कतेक सुन्दर सुन्दर फड़ल छै। नीचामे खसल छलैए किछु, हमहूँ बिछ लेलहुँ। आब एकरा चटनी हेतै। ठीक छै, जय हिन्द, जय मिथिला।